हे भगवान, ई भगवानो हमरा कतने टा बना के भेजने है जे हमरा पित्तो लहरैया। हमरा भेजने से भेजने, हमरा घरो वाला के तेहने छोट कऽ के भेज देने। आ एकटा बेटी है तो ओकरा ओते पते नहीं। हमरा तो मन जड़ के रह जाए घर में। चल। हाँ, अबै छी, हाँ। हे गै, कतऽ जाइ छियै? अबै छी किनका? कनी पर्दा टांगि देतै ले। अबै छी तऽ टांगि देबै ने। गाय नहि पाबै छी, टांगि दही तऽ। देखै छी, एकटा बात नहि छोड़ी हमरा कहल है। गाय हे, कथी करै छियै? छौड़ी के कहलियै कनी पर्दा टांगि दे, से नहि टांगि दे के भागि गेली। पर्दा सरदा के मारू गोली, पहिले हमरा खाय ले लके आउ। खाय ला तऽ दै छी। एगो बात कहू? कथी? छोड़ी के बियाह करा दियौ। है, केहन बात बजै छियै? अभी धिये पुता है, केना बियाह करवा दियै? ई देखै नहि छियै जुग जमाना कते खराब है। कछु कतहु ऊँच नीच भऽ जेतै तऽ ओहोमे बेइज्जती भऽ जायत। ठीक है, तू छोरी पर नजर राख आ हमहूँ नजर राखै छी। कतहु लड़का भेटतै बढ़िया ने घर दुआर, तकर बाद में बियाह करा दे। पहिले खाय ला लके आ, भूख लागल। ओहने सब दिन नजर राखते रहू। कहै छी तऽ हमर एकटा बात कोइ करबे न करै है। ये बह, एक तऽ छोट है आ पीत है का गुठिए में भरल। हम आबै छी हाथ पैर धोने, जल्दी लके आओ खाना। चैती हवाके कारण सब, बाप रे बाप, कतनो बाहर रहै छी तऽ फेर घुरि फिर कऽ गन्दा चलि अबतै, पीत लागल। आया छौड़ा कतऽ गेलै है? ओमरे गेलै तऽ। गै, सौंसे ताकि कऽ आबि गेलियै, कतौ नहि भेटै है। भेलै कथी से कहबै? है, परसुए खुमा कहलियै जे बौआ रे, 10 किलो चीनी आनि दे, 10 किलो चीनी आनि दे। ओकरा थाहे पता नहीं है। 10 किलो चीनी? हाँ, खगता है तऽ लगतै नहि। आरो कतऽ छलियै रे? जे दोकान में गेल छले माय। कथी कहलकौ, देलका? कहल कि आधा किलो 1 किलो चीनी तोहर ना हो से दऽ देबौ। 10 किलो लेबही तऽ आधा घंटा बाद आबला। गै बिया गै, जल्दी से जो कहियै, कनी काल बैठबे करियै, लेकिन चीनी लकैयै। आगे ओते चीनी के तू करबे ही कथी? अरे अमर की वाला, अरे चैत नवमी में लोक शरबत बांटैया, रोड पर जाके पानी पियाबैया, ओ धर्म होइ है। जते के पानी पियब हा ना, ओ पियासल ओ पानी भगवान लग में रहतै, ककरो कंठ नहीं सुखतै। तै से कह के चाही ना, हम काल्हि बाजार गेल छली, बाजारे से लऽ अबती। ओहि चढ़वा के परसुए कहलियै, हम कहलियै एके गो चीज ला कैले हम कनिया के आ परेशान। जाओ, जो जो लेने आओ, जाओ नीक। जो ले ले आ जाओ। आधा घंटा बाद जबी ना। हे कनिया, डोल में कनि पानी, सफा पानी धऽ कऽ लऽ कऽ रोड पर चल। होते तीन चार डोल चाही ना। हाँ, तऽ पहिले एक डोल घोरब आ ओ सठि जेतै तऽ फेर घोरि लेब। होते होते मैं बाहर होतै ला। एहने गाँव घर में बेटी के के बिगाड़बे आ ई बन थी बन थी, हमरा साफ दिमाग नहीं आई है। लो बुरी लो बुरी में ओकरा नहीं मारियो ना। हे हटियो ने, कोठी बाने त आई बता कहत रे, बच्चे है, बच्चे है आ बच्चे में केन केन कांड करनी छै। लो बुरी नहीं त की कोठी बाने त की हे, ओकरा छोड़ दियौ। माय गे, चल न तोरा त हम बाप से भेंट करेबो। कोठी बाने त हे, बताउ घर, बताउ घर। चलही ने, चलही ने, चलही। कथी भेलै यै? खाबै छी। कैला मारी छी एकरा सबके? गै दैया गै, ई सब त मारे खाय वाला है। एकरा दुनू का गाछ में पकड़लिए, उ फुलवार नहीं हवा तई में। ओइ में? हां। अरे सार, लाज नहीं तोरा लगलू? चल तखन बता। चल त बन के बेसी दिमाग बढ़ गेल। अपने गाँव में हे, कथी भेलै? ये काकी, उ भूथा फुलवार नहीं है आम गाछी? हाँ। ओइ में त डरे कोई नहीं जाए है। हाँ। आ ई दुनू छौरा छौरी उहे गाछी में पकड़लिए या दुनू के चंदा करे। गै दैया आगे, केहन है बंठी के बेटी गै? आगे शरम नहीं आयल गै? उमर की हौ तोरा? चल, पहिले मतार के कहै छौ, बाप इज्जत ला मरे हौ आ तो इज्जत बुरा दै। चल चल चल। कोन ढंग के नहीं छोड़ मोटी छौरी। सार के दिमाग के ना अपना गाँव में ना करी। केहन खाना छल बनल? खाना छल नी? हाँ। हाँ, एना सब दिन कहैत रहै छी से तोरा हाथके हमरा खाने नहि पसन्द पड़ैत रहैए। आइ बनेने छला निमन से खाना दादा। लाउ। कतऽ गेलै, कतऽ गेलै? या बेटा आ या, ये रति शरम नहीं लगैया बेटी के? हे, हे। छिछा देखै छियै? कथी भेलै गा? एना क्या मार छै? कथी भेला? बेटी के शिक्षा देखू, ओकर उमर देखू आ केना एतबे टा में छौड़ा सब संगे बतियाइया। वा पकड़ि कऽ गौआ अनलक, भरि गौआ जनैया। हाँ, अपना आँख से देखली ओहि भूथा गाछी में दुनू के। जो गई, सब इज्जत हमर माटी में मिला देला तू। सही ये बात कहै छला बंठी तू कि कोनो छौरा ताकि के का जल्दी से जल्दी बियाह करवा देबे आप। आब दिमाग आयल अहाँके? कलकतिया वाली, अय बाजी, हमर बेटी के माफ कऽ दू। आइ दिन से आब हमर बेटी के एहन गलती कहियो नहीं देखबै। कलकतिया वाली, हाँ, लगले हम अपना बेटी के लड़का ताकि के बियाह करवा देबै। बियाह कराउ या कुछो कराउ, एहने एहने बागर गांव में एक दूटा भ जाए है जाहि कारण से गांव के नाम नाश होइए, बुझलियै? हाँ। आरो कुछो नहीं। चलू चलू चलू। बेटी के समझा के राखू। समझा देबे। आइरो साथ तोरो कथी शरम नहीं लगलो अपने गांव के भाग के अपने बहिन के साथ ना कर छी। निकल निकल निकल, कथी मुता कर छी आ तोरा के। चल आइ तू घर में, तब तोरा बाप से भेंट करबे। चल रे कोढ़ी बा कुइरा, तोरा तो हम छोड़बो नहीं, तो हमरा कुल खानदान के नाम माटी में मिलेला। थम तू पिया पिया मोरी सखिया चैतनमी में शरबत पिला पिला मोर सखिया नमी में शरबत पिला चैत के नमी में शरबत पियाबै शरबत पिया बटोही के मन फुटल है मन जुड़ेबै मन जुड़ के आशीर्वाद पाओ पिया मोरे सखिया चैतनमी में शरबत पिला। जते अबै है सबके आइ पियाब। ई जखने बताय है शरबत है पीबा, जते पीबा के मन होइया तते लाइ। गर्मियो है ना my, कते मीठ है। आरो आरो हां नेमो सब है देने दह दह बढ़िया से, इहो चीनी सब सठेबी। हमर माय साले जंजीरो दे दिया। जंजीरा नहीं देलकै, नेमो अथि चीनी पानी सबके घरुआ शरबत है। हां आबे जाय याबे जाओ याबे जाओ शरबत पीबे जाय जाओ चैतनामी के शरबत। लेकिन ई बड़ निमन काम सब कोई शरबत पी लेलकै। चल आब याबे जाओ शरबत पीबे जाओ, जकरा जकरा कंठ सुखाया बाट बटोही सब के लागी है। बड़ नीक काम के लिए कलकतिया वाली। हाँ। रामनवमी में शरबत बना के बटै छी। हाँ सुनिया, चैत महीना के टप टप गरमी घाम चुबैया ना किया बिका किया बिका शरबत पीबू बटोहिया अपन आत्मा जुड़ाऊ ना, बुझलियै? बड़ चिकन ये बड़ चिकन। ये एगो बात कहू? कहू ना। चलू ना अपना मिल के ई धर्म करै छी। अच्छा ठीक है चल। रुको आरो लेब। नहीं नहीं भा गेलै केनो आबि ल। हां हेतै काकी। हां शरबत पी के त सच्चो में आत्मा जुड़ा गेल, कते नीक बनैने छियै। हां उहे आशीर्वाद हमरा बेटा के दियो। शरबत बाटै छियै? हां पीबू। बाप रे पलमानो चलि गेलै शरबत पियला। कैला नहीं है जतेक बाट बटो नहीं रौद छलै त कहलियै पी लै छी जाके। पलमानी खेल के हां पीऊ बाबा पीऊ नहीं बड़ मजा कर लुका के जाय छी। नंगौटी पहन लिया पहलवानी रही खेले। हां हे सब गोरा के कहै छी अहिना शरबत पीबै जाओ, हमर बेटा पुतोह के आशीर्वाद दै जाय जियो। तो हना बाबू हां न गिलास आगा ये पंखी बड़ रौदा है, जल्दी जल्दी करन हो काका। या त दै त छियै या दै कते खाना पिए गई लू जाओ गर्मी लेके आ जाओ। बागले कते हल्ला करे जा जा आराम से पिए ना। हां ले ले आरु ले बुआ दाइ दाइ पूरा के है या या हम बनैने छी ने पूरा के लागी ले पूरा ले एमे नीक से बनैने छियै नीक से। अच्छा ठीक है। बाप रे बा देखियो स्पेशल स्पेशल बना के दै है, हमरो सब के देब उहे में से। हां जल्दी पी ना, जल्दी पिउ ना। ले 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 और टिकुआ के दे। अच्छा बाबा पियो होबो कनिया तू पी ला। हो पाओ गदिया गई कथि भेल एकरा? ये कोला ये कथि भेल जमा गई कि कोई नहीं गांव में रे कुरा समाज सब दौगा दिया गई। बड़ी सास नहीं चली हो, नहीं चली सास भेलो न करिएबा जेने हमरा सबके इज्जत के माटी में मिले ना ओहने ऊपरी चल जो। मैं गई? हां तो जहर मिला देलिया है के कहलकौ कथि जहर? कथि जहर मिला देलकै या गई my गई my जहर पिया देलकै। दौड़ू ना जहर पिया देलकै बंद दाई दाई आया कथि पिया देलियै या? हां शरबत त पिलकै ग, सब कोई पिलकै शरबत। या शरबत में कहां जहर मिला के पिया देलकै? पियली शरबत कहां कोई एना केलकै? आ उहो अलग से बना के रखने छलैया। गई दैया ग पुलिस के फोन करके कते बड़का घटना क देलियै अहाँ या? ए कते बड़का पाप लिख तोरा सबके हैं, लोग पानी पियब हे पुण्य कमाए के लागी आ तू सब पानी में जहर मिला के पिया देली। बुआ है हम वही में बनेने छले। केला ना केली काकी हां हम कैलियै केला न करबै, हमरा बेटी के साथ के इज्जत के साथ खिलवाड़ करे छल तो ओहने छोड़ देबै नहीं रहते ई आ नहीं बदनाम होते हमर खानदान के। गई दैया रे रे दे दे में कला भीरे छ पुलिस के बजना, पुलिस के बजना रुक जा दर कनको डर भर होई है हैं। आँय? बाप रे बा ढीगर से बोल छे ना तू चुप आँय? कहिया गेलियै से पहिने कह हमरा इहो तऽ केकरो बेटा छलैया ने अहाँ जहने अहाँ अपना बेटी के लागी सोचै छियै ओहने दोसर के बेटा छलै ओकरो बारे में कनिका सोचऽ के चाहिए। आइए तऽ एना जे करतै धर्म के नाम पुण्य के नाम पर एना करतै तऽ के दोसर के पुण्य करतै? के आँय? आ करतै? के के करेतै पुण्य? आँय, के पानी पीतै? देखलियै अपने सब एहन एहन बदला अपने सब नहि लै जाय जाउ। पबनी तिहार के नाम पर ककरो जान लऽ लेबै, ककरो से बदला लऽ लेबै। एहि चलते हमर सबके मिथिला के जतेक पाबनि तिहार है सब लोप भेल जाइ है। लोक मनेनाइ छोड़ि देलकै, केनाइ छोड़ि देलकै। ताहि दुआरे अपने सब सचेत रहू। जे कोनो बाताचीती होइ है सब बैठ कऽ समाधान करू, एना नहि ककरो अपटी खेतमे जान लियौ। जब वीडियो नीक लागल हो तऽ वीडियो के शेयर कऽ देबै, लाइक कर देबै, कमेंट कर देबै, सब्सक्राइब कऽ देबै आ बेल घंटी के जरूर दबा देबै। धन्यवाद।